जींस छोड़ के पेला साल बाल न तलाई का बीमार हो जाई। ए बबनी चढ़ल बाटे तहारो जवानी खिलई का बीमार हो जाई। ए बबनी चढ़ल बाटे तहारो उमरिया खिलई का बीमार हो जाई। सामान सब ठीक छै ने, सस्ता देलकै ये ने। पेठिया लाग गेल छै। ढोरबा कने छै गे कनिया? बैठू ने, पानी मंगाबै छी। ला तऽ गिलास पानी। बाजार से थाकि गेलियै एलियै से। ककरा से मंगाई पानी? लाली। बहिन से? हाँ। मंगा तऽ। लाली, कतौ आवाजे नहि आबै है। देखी ने बौआ हेतै घर में। लाली। बौआ। लाली छै गे? नहि, नहि। नहि। ढोरबा नहि छै गे, कतौ गेलै की घूमऽ? नहि अइ। आँय? एतैये पर तऽ लाली छलै हे बैठल, कतऽ चलि गेलै? एतऽ पर छलै बैठल? हाँ। हम तऽ एलियै तखन से देखबे नहि करै छियै। तू देखलही हँ? नहि अइ, हमहूँ तऽ अहाँके साथे ने छली, तऽ हम कतऽ से देखबै। ढोरबा। लाली, लाली गे। चलि जाइ है बाजार। जेना गेलियै तऽ घरमे नहि रहितियै, माय अबै है, घर छोड़ि कऽ कतऽ चलि जाइ से नहि जानि। बतैयौ, ई गाँव देखलो नहि छै लाली के। तऽ भुतला जेतै तऽ की करबै हम? केना भूतला जेतै? हमर ढोरबा तऽ देखले है ने गाँव। तऽ दुनू तऽ एतैये पर ने बतियाइ छलखिन हन। हम जब गेलियै तऽ कहलियै, दुनू आदमी एतैये पर रह, यहीं पर रह, बात उत कर, खाना पीना खो आ रह घरमे, हम आबै छी बाजारसँ। गल गेल हो तऽ तोर बहिनके लऽ कऽ कतहु घूमे बुझाइ छै। घुमै लए? जीजे साली तऽ छै, कतहु घूमे आर निकलि गेल होतै। जोरा जोरी रोरी के खेत में, जोरा जोरी रोरी के खेत में, धक्कम धुक्का रोरी के खेत में। जीजाजी। हाँ। हम सब तऽ दिल्ली जाय वाला रहलियै। दिल्ली? तऽ की करै छी रहरी में? अरे बात ई है कि अखनी ट्रेन के टाइम नहीं भेलै हन, बुझलियै? नहि भेलै। आ एते देर से जे स्टेशन पर बैठबै तऽ पुलिस वाला पकड़ि लेत, बुझली? ताहि दुआरे कहलियै कि हमसब जे रहरी में कनि हनीमून मना लै छी आ तकर बाद जे है 3:30 बजे वाला गाड़ी से फरार भऽ जेबै स्वतंत्रता सेनानी से। जीजाजी। हाँ। हनीमून तऽ बियाह दान भऽ जाइ छै तहन होइ छै, तऽ अहाँ एतऽ मनाबऽ के सोचै छी? देखो रे, हम जे छियै ने थोड़ा अलग बात सोचै छियै, बुझलियै? हमारा विवाह के जे हनीमून होतै थोड़ा सा अजूबा होना चाहिए, समझी कि नहीं समझी? एतै मनबै? हाँ, हनीमून यहाँ मनाएंगे आ बियाह करेंगे दिल्ली में, समझे? पहिने बियाह होइ छै तहन होइ छै हनीमून। ना, मेरा विचार है कि पहले हनीमून होगा, उसके बाद होगा बियाह, समझी? दूर की बजै छी अहाँ, चलू ने एतऽ, रहरीमे हमरा डर लगैया। अरे तू काहे डरती है? जब जीजा है तेरे साथ तो साली को नहीं डरना चाहिए। कोई देख लेतै तहन? आँय? दिल्लियो नहि जायब हमसब, घरे कही अतै कोनो। के देखतौ गे? के देखत अहाँके? एको गो कोई वन देखे वाला बाद- तऽ नहीं है। वन बादमे कोई चलि अतै तऽ नहि, नहि कहतै? नहि। तऽ अहें छियै कि हम छियै, दोसरा देखतै के? हँ, वन बादमे एगो अहीं रहै छी कि हमही रहै छी? हरिया में चाम के घोटाला हो खता, ई रहरिया में चाम के घोटाला हो खता। खबरदार, दोनों एक खड़ा बार हो जाओ। हिलना नहीं, नहीं तो गोली मार देंगे सटासिन। उठो। उठो। सीधा हो। की बात है दरोगा जी? क्या बात है? हाँ। हमको सब पता चल गया है। तुम्हारे बीवी ने हमारे थाने में आकर सारा रिपोर्ट लिखा दिया है। लिखा दिया अरे है। चोटा, तुम साली को लेकर भाग रहा था। क्या? तुम अपाची के लेकर भागता, सफारी को लेकर भागता, सोना लेकर भागता, चांदी लेकर भागता, रुपया लेकर भागता, लेकिन पहली बार तुम साली को लेकर भाग रहे हो, सटाक से मार देंगे। इंस्पेक्टर साहब, भाग कहाँ रहे थे हम? Shut up! बैठल थे। आपको अभी देखे हैं, रंगे हाथे पकड़े हैं। ये देखो सबूत। कहाँ रंग लगल है हाथ में? अभी तो देखे हैं, इसके देह पे चढ़ा था। हम? हाँ हाँ। हाय, हम कहाँ छड़पा था? तो इधर क्या कर रहा था? हवेलदार साहब जे हम बाजार जाइ छली दुनू आदमी बाजार। खामोश, इस तक रास्ता है बाजार जाने के लिए। हवलदार गोगो। यस सर। इतना बकवास करने का वक्त नहीं, चलो इसको घर पर ले जाते हैं। चलो जल्दी ले चलते हैं चलो। थाने पे, इसका बेबी इंतजार कर रहा होगा। चलो। चलिए सर। चलो। सरकार बहुत टेंशन में होगा। हाँ, हम सब कहाँ कोनो कुछ करे छलिए। चोट्टा वहाँ पर तुम्हारा बीबी रो रहा है, बिलक रहा है, और तुम भागने के फिरकार में लगा हुआ था। चलो। हाँ, हम नहीं भागलिए। शांत रहो, शांत रहो, शांत रहो, पकड़ के अरे, आइए। शांत रहो। ये देखो दोनों मुजरिम को हमने पकड़ लिया है, दोनों रहरिया में बैठा हुआ था। गए ललिया कहाँ चल गेल चला गए? कत्ता छली आइ देखी त ई पुलिस के बजा के आनि देलखिन कनिया। हमरा मुंह देखाबे लायक तू सब रखबे रखबे कि नहीं? आँय? एकरा साथे साथे हमरो इज्जत। चोट्टा अभी भी इधर खड़ा है, इधर इधर। आँय, अहाँ कतऽ चलि गेल छलियन? आँय, हमरा बिना बतेले अहाँ कतऽ चलि गेल छलियै? हम सब परेशान छलियै। आँय, अरे, तू उधर कहाँ जा रहा है? हाल बनल है। इधर आओ, कतऽ चलि जाइ छी अहाँ मेरे बिना पीछे रहो। बतैले? हम मीना बाजार घूमे लग गेल छली। तऽ हमरा बता के न जैती रह मीना बाजार। चोट्टा के हाथ दोनों लहरी में पकड़ाया है, तुम कहता कि मीना बाजार गए थे। बाप रे लहरी में क्या कर रहा था? रहरी में की करै छलियै बताइयौ न। कथी करै छलियै? हाँ, हम घूमेगा रहरी में। रहरी में घूमे जाए? हाँ, घूमेगा रहरी में। लोग बाजार हाट जाए कि रोहरी में जाए घूमे? साली के बजा के अनलक तोरा रहरी में घूमे लागी। ये तू बात के नहीं बुझै छी। नहीं तू बात के नहीं बुझै छी। कथी बुझिए रे कथी? सब दिन हमरा जे है सुखल परोर ठीक नहीं लगै है आ न हमरा नीक लगै है। हमरा चाहिए हरियर परोर के तरकारी। तो हरियर परोर त कनिया अनलक है रे, अभी ये पेटिया से आनलिए हरियर परोर, त तू बोलता ही ना कि हरियर ये परोर तोरा लेने आ। मतलब नहीं बुझल हौ। अभी हमरा पुरान भऽ गेलौ चाउर और हमरा लबका चाउर के भात चाही। हवलदार गोगो। यस सर। तुम पीछे में कहाँ छुप गया? अरे इतना जोर से फाना है मेरे देह पे, हम तो बच ही गए आज तो। अरे तुम डरा गए, इसको नहीं पता है कि कानून का हाथ कितना लंबा है। क्या हाथ लंबा होता है सर? अरे हमको तो खुद नहीं पता है क्या हाथ लंबा है, इतना दिन से ड्यूटी कर रहे, ये नहीं पता है, सिर्फ हम सुने हैं कितना लंबा होता है, इतना लंबा होता है। एक दिन नाप के बता दीजिए सर, हम भी जान जाएंगे। ठीक है, मौका मिलेगा तो जरूर बताएंगे। हम जाएगा जहाँ मन है तहाँ जाएगा। हमको जो है कोटा के चावल खाते खाते मन उमठ गया है, यह दुआरे हम खरीदेगा कतरनी चावल के भात खाएगा, परवल चावल के भात खाएगा। बुझा? तऽ अहाँ लैतियै रहे ना कतरनी चाउर तब ना हम बनैतू। तो ई नहीं है कतरनी चावल के भात है। कहे के मतलब है ना पुरान मौगी नहीं चाहिए, हमारा चाहिए नवका मौगी। मार मारू एकरा। हवलदार गोगो। खामोश। मार खेतै। अभी से शांत रहो। क्या छोड़ी तुम एमरा इधर जाओ, इधर इधर जाओ। आए मरो कन्या यहाँ छोड़ो, कन्या उसको क्यों पकड़ रहा है? एकरा हटो, बड बिगड़ गेलै ई। अहाँके शरम लिहाज नहीं है? बेशरम भऽ गेलै। हमर बहिन बेशरम। अयलक हन, कॉलेज के पढ़ाई आँय? खत्म भेलै, घूमऽ टहलऽ, तऽ अहाँ ई की कर रहल छी एकरा साथे? आँय? ये देखी तू पहनावा ओनावा, रे त जींस पहनने है, जूता पहनने है। तऽ लड़की आ नहि देखी पहिनै खोपा छै? हीरोइन लाइन घूमने रे घूमने छोड़ा, है। ई त लड़की नै छै त जींस पहिर ले छै आ तऽ एकरे दुआरे ने हमहूँ सजल धजल छी। आँय, आ ई देखी गाँव के 72 आदमी के, इसीलिए चश्मा लगाए हो। हाँ, अथी नहीं बोले। मैं इसी लड़की के लिए चश्मा लगाया है। और ये क्या तुम्हारे अच्छा नजर में खराब आप लग पता रहा है? चला है। हैं? हम जब ये कभी जाता है बाजार तो लोग कहता है "ई कौन है तुम्हारा मैं है।" हमको शर्म लगा वो बात को, उस बात को शर्म लगा, इसीलिए मैंने विचार किया है कि हमरा संगे डील डोल वाला कन्या रहेगा, जींस वाली रहेगा, टोपीस वाली रहेगा, Shut up! Sari वाला नहीं चाहिए। आइ रे Shut up! तऽ हमरा अहाँ जींस ला के देबै तऽ हम नहि जींस पहिनबै? हम नहि जींस वाली देखियौ लगबै? खामोश। देखियौ कन्या, जे कहलकै कि तोर my हो त कहता है कि तू अपन बहू बेटी से करा दे हमरा बियाह, ओहे करा देतियो तोरा। हवलदार गोगे। यस सर। लगता है हम पागल हो जाएंगे, ये सब हमको बोलने नहीं दे रहा है। खामोश। बोलू बोलू। इस उम्र में अभी जींस पहनेगा? खामोश। सबका जरिए लड़की है, इधर आओ, इसको हम ले चलेंगे। कहाँ पे थाना में? अरे तुम पगला गया है, इसको इसके घर पे हम लोग छोड़ देंगे। चलो। हाँ हाँ इंस्पेक्टर साहब लऽ जइयौ। ना रहेगा बास ना बजेगा बांसुरी। सही सही। हवलदार गोगो। यस सर। चलो। चलिए। हाँ, लऽ जाओ लऽ जाओ लऽ जाओ। जहिया से छोड़ी एलक हन हमरा घर में तांडव मचैले है। ए दरोगा जी, ये माघ महीना के जार बहुत खतरनाक है। लेला नहीं घंटा, लेला नहीं। बाप रे बा, एकर सबके तोरा ड्रामा। चलते उ छौरी भाग गेलै हन, तोरा चलते। अरे एते बड़का बात तू ही करवेला हन। चुप ना, हमरा चुप पसंद ना। छै, छौरी बड़ा पसंद है। एकर सबके ड्रामा हम नहीं देखब, हम जाइ छी। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।